रचना छै गे, गे बेटी रचना, बुझल तऽ ई छौड़ी पढ़ाइ लए गेलै आ देखा सब एलै स्कूल से पढ़ि पढ़ि के आ हमर बेटी एखन तक नहि एलै। अंदेशा भऽ रहल यऽ, जुग जमाना खराब छै। आँय, आ तब देखै ई कतऽ रहि जाइ छै, नहि रहि जाइ छै से नहि जाइ। आँय, जाइ छियै तकै छियै, तकै छियै, देखै छियै स्कूल तक जाके। आँय, कहीं मिल जाय स्कूले पर होय, देखै छियै। गे बेटी रचना छै गे, बेटी रचना छै गे, देख गे बुच्ची गे। की बात काका, कथी भेलो? कहलियौ दाइ। हाँ। तू तऽ हमर बेटी के सहेली छी। आँय, आ तोरा तऽ पता है तो हमर बेटी कहाँ रहै है। आँय, कहता हमर बेटी कतऽ है? काका, तोरा बेटी के हम 2-3 दिन से नहीं देखी छियो आ पढ़ो लागी नहीं आबी छो। पढ़ियो ला नहीं आबै छै? कहाँ? आइ रौ बा, बुझक गे, गे रोज के रोज उ किताब लऽ के निकलै छै घर से आ कहै छी नहीं आबै है पढ़ै ले। तब हम कहै छी काका के घरे कोई काम होतै तै लागी न उ पढ़े अभी है। बुझहक गे, आइ भोरे से ई लापता छै। हम तऽ कहलियै पढ़ै ले आयल हेतै स्कूल, आ से देखी तू कहै छी स्कूले नहि एलै उ पढ़ै ले। सच में कहै छियो काका, नहीं एलै पढ़े लिखे ला उ। अहि रौ बा, अहि रौ बा। हम जब कथी स्कूल कहै छियो काका, जा न कथू देखू न कोनो होतो। देखै छियै, देखै छियै, जा। ल ठीक है, हम जाइ छियो काका। जा जा। बुझहक जब हमर बेटी स्कूल नहि पढ़ै ले एलै, नहि घर पर छै, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? इएह तऽ हमरा थाह नहि लागैए, हमर बेटा कतऽ गेलै नहि गेलै से नहि कहि। भोरसँ खोजि रहल छी आ से नहि मिलैए। एक नम्बरके लफुआ यऽ आ काम धाम करैमे कोनो ध्यान नहि रहल, खाली लफुआगिरी केना अथी। ओकरा दोस्त से जाइ छै आ पुछबै आ सबटी ओकर माय मोन बढ़ा देने छै। कनियो शासन नहि करि रहल छै बेटा पर। कम्हर जाइ छै आ नहि जाइ छै से कखनो पुछबे नहि करै छै। आँय, आ तो हमरा टेंशन यऽ आ खोजैत खोजैत हम तबाह छी। तबाह तऽ सारके हम छी खेती बाड़ी के देख रेख करके। बुझा एक भोरे जे एलियै जहिया साँझ के लौट के जा रहल छी, भुखले प्यासले छी, आब जा रहल छी घर खा लेब आराम से। रे मनोरमा, की तू हाल हमरा समाचार? बेटा के देखलियै हन? तोहर बेटा के? हँ, एक भोर से खोजै छी आ नहि मिल रहल यऽ। बुझा हौ काका, एक भोरे से तऽ हम अपने खेती बाड़ी में लागल छियै, लेकिन आइ तोहर बेटा के एको बार नहीं देखलियै। पवनवा के देखा ने कहीं होता ठीक छै, गाँव घर में देखै छियै। छोरा आर के साथे। ठीक है, चलै कहाँ छियै। गेलै नहि गेलै आ से नहि कह। कहली हमरा तऽ भगा के लऽ के जा रहल छी। हाँ। आ कतऽ रखबै? ओहि बात के अहाँ तनको टेंशन नहीं लू, कतऽ रखबी ओ हमर जिम्मेवारी है। आ कथी खिएबै पिएबै? अहाँ खाए पिए ला कैला टेंशन लै छियै? जब हम अहाँके भगा लेले छियै तऽ ओ हमर जिम्मेवारी, अहाँके हम केना खियेबै पिएबै। जब अहाँ कमेबे खटेबे नहि करै छियै तऽ कतऽ से हमरा खिएबै? टेंशन लेने का जरूरी नहीं है, आगे क्या करना है वो हम सोच लिए है। की करबै यौ? करबै की, एही बगल वाला गांव में हमर एगो मौसी रहै छै, ओकरे ओतऽ जाय के है आ ओकरे ओतऽ रहे के है आ केकरो थाहो पता नहीं चलतै हम अहाँ मौसी के गाम पर छियै। घर जे लोक बेद सब भरल रहै तऽ कते चिकन लगैत रहै है। आँय, हंसते खेलते दिन कटि जाइ है, आ लेकिन जब अकेले रहै है कोई घर अंगना में तऽ दिन कटनाइ पहाड़ भऽ जाइ है। सेह हाल हमर यऽ। आँय, कोई नहीं है घर में, अकेले कौआ काठी जिका रहै छी, अकेले ला खाना रे पीना रे सब कुछ करू। असकतियो लगैत रहे, कुछ करहु के मन नहीं करत रहै है। आ जे हो एगो मनसा जे छलै हन, ओकरा कहली नहीं जाओ कतौ, जे होय है से गाँवे में करू आ रहू, तऽ नहीं जाय दे मौगी हमरा कहीं बाहर खटि के अबै छी 6 महीना। अपने चलि गेलै बाहर वा कौआ काठी जिका अकेले काँय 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 भरि दिन करैत रहै छी। एक साँझ बनाबै छी, दुनू साँझ खाइ छी। की करब जब घर में कोई इएह नहीं तऽ केकरा कऽ धऽ कऽ खिया। एगो सासु ससुर जे रहिता बूढ़ वृद्धा कते नीक रहिते, कम से कम ओकरो सबसँ तऽ हँसती बजती, अपन दुख के बात कहती, सुख के बात कहती, कते नीक लगतै से। लेकिन कोई नहीं है हमर दुख सुन रहा न सुख सुन रहा है। मौसी काहे टेंशन लेते हैं, हम दोनों है ना आपके दुख समझने के लिए। प्रणाम मौसी। आय रे पवन तू? हाँ। ई के छै? ई कनिया छै हमर। तोहर कनिया ई? आय रे, तू तऽ पढ़ै छलियै न रे? पढ़ते पढ़ते लव मैरिज कर लेलियो। हौ दैबा, हौ दैबा, ई छौड़ा पढ़ते पढ़ते बियाह करलकै छौड़ी से। मतारि बाप से पूछल ही? कोन जरूरी माय बाबू से पूछा के लेल? शादी करे के लेल माय बाबू से पूछते? एकरा से पूछबी हम और ई हमरा से। हे भगवान, हे भगवान, हमर दीदी जीजा कहैत रहै छलै कि एकटा बेटा अदर दुनिया में पढ़ लिख कर नाम रोशन करत, नौकरी चाकरी करत। तू यहाँ नाम रोशन केलिया आय? अगर नाम रोशन नहीं कर सकता बुराई कैला। कहाँ नाम बुर गेलिया? तू तो चुप रह। एम्हर आउ तो हम बैठू। अहाँ जे एकरा से बियाह कऽ कऽ हमर बहिन पुत से आबि गेलियै, अपन माय बाप से पुछलियै? नहीं मौसी। नहीं मौसी, नहीं पुछलियै? नहीं। हो दैबा, हो दैबा। और ई बात जे अहाँके माय बाप बुझत कि हमर बेटी हमरा सबसँ बिना पुछले कोनो छौड़ा से बियाह कऽ कऽ भागि गेलै तऽ की ओकरा पर बिततै, से सोचलियै या? आँय, 2 दिन के 4 दिन के प्यार ई छौड़ा तकरा ला अपन जन्मदाता के माय बाप के छोड़ि कऽ चलि एलियै, ई की नीक लागल अहाँके? आँय, अहूँके माय बाप के इज्जत गेल, हमरो बहिन के बहिनो के इज्जत गेलै, कते खराब वाला बात छै। आँय मौसी, हम अपना माय बाबू के कहितियै बियाह कऽ दिला तऽ नहि करि दितै, आ हम पवन से लव करै छलियै। अरे लव करै छलियै, सब करै छलियै, तऽ हे भगवान, आइ काल्हि के बच्चा सबके के समझेतै, के समझेतै? केकरो बात नहि माने वाला, केकरो बात नहि माने वाला। रे छोरा रे, रे न कटौना कन कटौना खार की छै आब अत ठार रहते रहते हमर मुँह की तकबे? लोक देखते, लोक देखते हंसते, कहते के छोरा केकरा के उठा के लऽ के चले ले, ले जो ओकरा घर में जो। चलू जो घर में। आउ नहीं, नहीं कहलिए मौसी हमर बड में आलू है। हाँ, बड़ दयालु हूँ, दया करे छी रे, दया तऽ एहि दुआरे केलियो किया किया तक लोक सब देखते तऽ हमरो थू थू करत कि केहन अहाँके बहिन पुता छौड़ी के भगा के लऽ के चलि एलै। हँ दैबा, हँ दैबा, अगर ई बात जे हमर जीजा और दीदी जनती तऽ की बीततै? अरे ओ तऽ ओ और छौड़ी के माय बाप जे सुनतै तऽ ओकरा दिल पर की बीततै? भरि गांव के लोक सब कहलक हन कि झूना ललवा के बेटा हमरा बेटी के लऽ के भागल हन। आइ तो हम जेने से आइ झूना ललवा, आइ तू जाइया त गोदी माई के बैसल छै, तोरा हम छोड़बो नै, कोरो कोरो के उजरवा देबो। कथी कोरो कोरो के? हाय, की करियो हम सब कोरो कथी भेलै से? हाय, हाय, कथी भेलै? हाय, हाय, यहाँ के बेटा हमरा बेटी के भगा के लऽ के चलि आयल। हमर बेटा यहाँ के बेटी हम बेटी के खोज रहल छी चारू दुनिया। देखियो की बाजि रहल छै। चारू दुनिया ऐसन बात खोज। करै छथिन, हमर अपने बेटा कहाँ कहाँ चलि गेल, हमर घर गेलै एक भोर से हाय, बौआ के हाय, यहाँ सब झूठ बाजब, झूठ बाजब अहाँ कथी सब। झूठ बाजू? घर में दुबका के रखने छी बेटा के। कतऽ घर में रखने छी? हैया चुप, घर में रखने छी। के घर में रखने दुबका के? के खोजथिन कतऽ? खोजथिन ना हाय, कतऽ घर में? हमरा बेटी के निकालू कि नहीं घर से? अहाँ निकालू कि नहीं? पगला गेलखिन हँ, पगला गेलखिन हँ। हमर बेटा एकरा बेटी के लेकर करै छै, एकर बेटी बड़ा सुंदरी है। रे झुना ललबा, बहू के मुंह कै सैत लेतै? कथी सैत लेतै? सैत लेला कै? किया सैत लेतै? लबर लबर जे बाजि रहल किया? हो, जे सही बाजै छै। जे ने से कऽ देबौ हम। ए! केस मुकदमा कऽ देबौ तोरा। केस से हम डरै छी। केस मुकदमा करला। आजकल के छौरिया छाड़ा के लेके भागै छै, छाड़ा नहि कतौ भागै छै छौरी के लेके, छौरी के छाड़ा के मजा लेके छौरी के लेके चलि जेतै। अहाँ के बेटा प्यार के जाल में फंसा लेलक हमरा बेटी के, अब बेटी के हमरा लऽ के भागि गेल। अहाँ के बेटी खराब ये, हमर बेटा नहि ये खराब एते। हे, हे, तोहर बेटा एक नंबर के छेतरा छौ। कथी छेतरा छै? एक नंबर के ककरा की छेतरा कऽ छौ। देलकै? ककरा की अपना कऽ देलकै? बेटी के सैत के किया नहीं रखली जे अहाँ के बेटी हमरा बेटा के संग भागि गेल? हमरा बेटा के कहाँ से हे हे कथी है? कथी घर से निकल, घर से निकल, कथी है? अपना बेटी के कले से जाते जे छोरा से कजर भागि गेल। आय हमर तो बेटा है, हमर बेटा ओनाहिते रहतै। आय अपना बेटी के सैत करे। आय तऽ अहाँ के बेटा अंगना नहि आयल, नहि आयल हमरा बेटी के हमर लऽ के। बेटा अंगना नहि आयल हन। आ एगो बात कान खुल के सुन लिया, अगर हमरा बेटा के जे कुछो भेलै तब के बात सुनत नहीं, हम इनका सबके चक्की पिसवा लिया तब के बात। हाय, अगर हमरा बेटी के कुछ हेतौ तकर बाद देखा देबौ, चापा चढ़ा के मारबा देबौ तोरा दुनू पर। रे रे, चापा चढ़ा के तकरा तऽ मारबा। गोली मरबा देबौ, छोड़बै कहाँ हौ? आ हीरो पा बुझक, झुना ललबो के घर पर आयल छलियै, नहि झुना ललबा के बेटा छै नहि हमर बेटी छै, आखिर ई दुनू गेलै तऽ गेलै कतऽ? लेकिन जे बात है, हम अपन बेटी के एगो सहेली से पुछलियै हन, एगो सहेली से नहि पुछलियै, आय ओकरा से पूछै छियै, कियाकि ओहि सहेली के सबटा बात ई कहै छलै हमर बेटी। आय कहीं ओकरा सबटा बात पता हेतै, जाय दे पहिले पूछै छियै ओकरे से, ओकरे से पूछै छियै। हम भरि दिन पानि ढोइते ढोइते थाकि गेल छी। के दाय नंदनी? हाँ, के काका, सुना, कथी सुन। भेलै? आ कहलियै कि तोरे लग जाइ छलियै। हमरा लग? हाँ, तू तऽ हमर बेटी के खास सहेली छ। हाँ। हाँ, तऽ कहलियै हमरा बेटी के बारे में पता ह कतऽ गेलै? तोहर बेटी के बारे में? हाँ। हौ काका, की? तोहर बेटी हाँ। झूनालाल काका के बेटा जोरे प्यार करे छ। झूनालाल? हो गई एते तऽ बात हमरो पता है झूना लाल के बेटा साथे प्यार करै छै एतबो पता है कि ओकरा साथे भागि गेलै तोरा एते बात पता छौ उ भागि के गेलै कतऽ भाग के कतऽ गेलै हाँ हौ एक दिन हमर रचना नहि कथी कहने छलै की कहै छौ उ छौरा रचना को अपना मौसी गाम लऽ गेल होतो उ छौरा उ अपना मौसी गाँव लऽ के भागि गेलै हाँ ओकर मौसी गाँव कतऽ गेल चौरापट्टी चौरापट्टी आब जाके पता चलल हन आब अखनते जाइ छियै हम चौरापट्टी आ ओहि छौराके एते मारि मारबै एते मारि मारबै कि छठी राति के दूध याद करा देबै हम। एन्ना केन्ना कोई हमरा बेटा के छठी रात के दूध बकरा देतै आ गलती करकै ओकर बेटिया मारत हमरा बेटा के हमर बहिन फोन कऽ के हमरा सबटा बात कहलक आ अपना बेटी के हाँटतै डाँटतै से नहि आ हमरा बेटा के मारत हम तऽ जाइ छियै तऽ चुना लालबा के तऽ छोड़बै नहि झोटा के केस उखाड़ लेबै ओकरा बेटी के हमरा बेटा के मारत की बुझि रहल छै ओकर बेटी जते फरौन छै तते हमर बेटा नहि या फरौन हमरा बेटा के बिगाड़ि देलक हन केना कऽ कऽ छौरी हमरा बेटा के मती घती मारि देलकै नून पढ़ा कऽ खिया देलकै की की कऽ देलकै आँय आ से हमर बेटा छौरी के लेके हमरा बहिन गाँव चलि गेलै आँय जा छियै तब ओतै हम ओकरा पता चलबै हमको क्या बताएगा रे चोट्टा तुमको मारे तुम्हारे चटा कर देंगे हाँ? क्या समझता है रे मेरे भोली भाली बेटी को तुम फंस जा प्यार के जाल में फंसा के और तुम लेके मौसी गाँव आ गया मार देंगे हम चलो मार देंगे हमको रे चोट्टा चोट्टा मार देंगे हम अरे देखो देखियौ ओते ताव में नहि बतियौ गलती अहाँके बेटियो के यऽ हाँ हाँ चुप ये चुप ये लोल बोलते हैं घोक बोलते हैं घोकिया डोलते लपर लपर मत बोलिए कहिया ने कहियै अरे ये चट्टा कमीना कुत्ता ये मेरे बेटी को फंसा के प्यार के जाल में आप क्या होता आ गए हाँ? आप क्या किया घर में रख लिए तो रखिए ने की करे भगा दी रोड पर दुनू के चुप ये माने से दुनू गलती कॉल के गए कहियै गए कुल हंसाऊंगी गए नाक कान तू तो कटा दिले हमर नाक कान कटा दिले हैं हाँ सारा तू तो करवा दिले हमरा गे हाँ तोरा ये कोरत इज्जत के ख्याल नहीं अलाओ हाँ बाप का हमरा के ऊपर की बीते थे तो नहीं बीते थे ओई के बारे में तू सोचली नहीं देखियो, भल- आई चारा ई ई जुनलाबा के बेटा के साथे तू भाई गेले हन भलमनसी के काम है तो अपन बेटी के लगा चुपचाप चल जाओ हाय लेके जाएंगे लेकिन ये चच्चा का हम केस कहते हम अपना घर का पुतौ बना के रख लेबै हमरा बेटा के किया मारलक ए, ए, किया ए। मारलक हमरा बेटा के अपना बेटी के घुघुन मैया के नहीं कहा होले हाय बेसी बोलिएगा बेसी बोलिएगा ना ना हम बचबै हमरा बेटा के कोई औरी उठायत है मार देंगे चट्टा झुना ललबा मार देंगे तुमको हम चापा चढ़ा के मरवा बंद देंगे करू हल्ला बंद करू हल्ला केना नहीं करिए दाई तू है कहता ई दुनू पढ़े जाय छले एक स्कूल में ई छोड़ के मुंह कान देखता नी खाय आय आ ई छोड़ के एकरे हम मारबै एकरे हम साला तू ना कान के छौरी के मुंह कान नीक होय तो तोरे बेटा के कर्म कहाँ नीक हो तू कर्मा तोरे बेटा तो छोड़ी के लगा भाई गेला कथी कहियो गे बहिन आँय? पैसा कौड़ी कहूँ कहूँ से इंतजाम कऽ कऽ कहली छोरा के पढ़ा लिखा देबै पढ़ लिख लेतै तऽ अकिल भऽ जेतै या पढ़े के गढ़े हो आ से देखी ना केना छौरी के लेके भागि गेलै तू छौरी के कुछो नहीं कही गलती तोहर बेटो के नहीं हो चुपचाप अपने बेटा के समझा के लऽ के चल जो नहीं तो हो हल्ला हो तो पुलिस थाना खोज तो की करबी से तऽ सहिए कहै छै दाइ जो। गे ये साला बात वो इहे पढ़ाई पढ़ल चली रे लफुआ गिरी वाला पढ़ाई पढ़ल चली रे चाहे जे पढ़ा लिखा के यार भाई किछु जीजा। नाम करे है शांत रहो ना हल्ला गुल्ला करबे टोला मोहल्ला सब सुनतै हाय इसको तो हम बाद में फड़ेंगे तुम पहले चलो घर पे और तकर बाद तुमको हम बताते हैं चलो चलो तुम तुमको हम तका तका हाय तका तका मर्डर कर देंगे चचा मेरे बेटी का हाथ छोड़ता है कि नहीं छोड़ता है कि नहीं अरे छोड़ा छोड़ दे ना छोड़ दी छोड़ दी गट्टा लेके काट देंगे हम ओकरा रुक ना रुक ना छोड़ दे इसको हम घर पे ले जाते हैं छोड़ा बाबू हाथ हम एते जोर जबरदस्ती नहीं करो हमरा जोर जबरदस्ती कऽ के घरे तऽ लऽ जेबो हम एकरा बगैर नहीं रह सकबो घरे जेबो तऽ फांसी लग के मरि जेबो हम अरे बा ई की बात बाजि रहल छै गे गे तोरा खातिर हम रन्ने बन्ने बौए लाओ अब तब जाके तू एहन बात बाजे छै देखा बाबू हमर तऽ कतौ ने कतौ हमर बियाह करबे करतौ तू आ हम पवन से प्यार करै छलियै ताहि दुआरे हम पवन से बियाह कऽ लेलियै that तेरी के प्यार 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 जवाब आजकल देला। का लड़का लड़की सब कैसा हो जाता है अरे दो दिन मिलना नहीं होता है उससे प्यार करने लगता है प्यार करने लगता है और जो मैं बाप जन्म दिया है उसको बिसर जाता है जो जो ओकरा से प्यार करे छै ना ओकरे साथ रहिए देखियो अहाँ के बेटी अहाँ के मुंह पर जवाब दे देला अब की करबै अहाँ यौ चुनालाल बाबू अब जे भेलै से भूल जाओ आप आब की टेंशन लै छियै ओकर दुनूके मेले छै तऽ ओहि लए की करबै अपना सब से कहू हैं आ शादी विवाह नहि करबै दुनूके तऽ मरि जेतै तऽ ककरा फाँसी लगतै से कहू हैं सब चीज बिसरि जाउ आ सब मिलान कऽ लियौ रिश्ता बना झूनालाल बाबू हम अहाँ से रिश्ता कखनो नहि बना सकै छी आ समझ मिलान के बात रह गेलै अरे मर तो दम तक नहीं यहाँ साथे हम समझ मिलान करब ई की जब बाजि हमर रहल छी? बेटी सिक्का खोट भऽ गेलै अपने घर के लोग सिक्का खोट भऽ गेलै तो हम सब किछु के त्याग के अपन चलि जाइ छी हमरो बेटा तऽ सएह भऽ गेलै कान तब हम सुन की करियै बेटी एक बात कान खोल के सुन ले आइ के लेल आइ के बाद तोहर बाप मरि गेलो आ तू हमरा लेल मरि गेले जो तोरा उएह छोड़ा पसंद हो हिप्पी वाला तो ओकरे साथे रहिए ओकरे साथे रहिए देख लेलिए दर्शक बंधु अपने सब देख लेलिए आइ काल्हि के बाल बच्चा सब केहन केहन होइ छै दुनिया से यहाँ जंग जीत लेबै लेकिन घर में आबि के बाल बच्चा के आगे जंग हारि जेबै आइ जेना कि हम हारि गेलहुँ अब आइ सब कहियो तऽ पढ़ाई के बहाना से जाए है लड़का लड़की सब स्कूल आ ओतहि प्यार मोहब्बत कऽ के भाई के शादियो कऽ लै छै जेनाकि हमर बेटी केलक हन आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब माय बाप जे कहै उएह करी माय बापके बात काटि के कतहु भाइके शादी करबै तऽ बादमे जाके पछतेबै अहीँ।